ये आइ जन में नहीं जेबै? जन में ये आइ नहीं जाबै, आइ हम बाजार जेबै। ये अकेले मने नहीं लगत रे, कोई बची भूखी वाला नहीं रही त काम। भौजी गोर लगै छी। ये दैया हम कहाँ चिन्है छियै, जान न पहचान में तेरा मेहमान बनाबी है। ये यहाँ अकेला एना हुल सनी चलि एलियै अंगना में, निकलो एतऽ से। ए करिकिया भौजी गई दैया नहीं चिन्हली ना? आय केना चिन्हबै? आय छोटा पेप्सी आ बड़का धमाका भ गेली से। ये हाँ। के छी कहू ना? ये भगवान अभी तक नहीं चिन्हलियै। ना। हम आठी छी, आठी अहाँ के देर कही के अभी आठी आठी कहै छी आ छोट में कत्ता भाई के चल गेल छलिया। बाबू गोर लगै छी। खुशी रह। हम ना हाँ मुंबई भाग गेल छलियै। ये कते कते बड़का भऽ गेली अहाँ आइ ये। रो हाँ भाई के जे गेली मुंबई तेरे को बारी कहाँ फोनो केली गा? हाँ आब गेलियै तऽ नंबर समर कुछो नहीं रहे, आब एके बेरी बेसी दिन भऽ गेल कतौ फोन नहि कर सकलियै। छोटे से देखला देखला अभी जे देखै छियो बौआ बड़ खुशी लगे काका हमरा। छोट में केहन छलियै ठेम, हाँ अभी तऽ देखै हीरो बनि गेलै। अच्छा my कहाँ है? My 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 कहाँ है my? जा भौजी my कहाँ है? अरे सब कोई क्या चुपचाप छी, कोई बोलू ना, कहाँ है my? बौआ हाँ माई के गुजरला 4-5 साल भ गेलै, दुनिया में आब उ नहीं रह गेलै। कथी? 4-5 साल? देखो अहाँ सब झूठ नहीं बाजू, मजाक कर छी तऽ कहि दू हमर माई कहाँ है। बौआ मजाक के करतो तोरा साथ? आय की कहियो बहुत बड़का ओकरा बीमारी छलै, जाले जेबे चेक करब ताले मरि गेलै गाड़िए में। हम एहन अभागा छी कि माई के देखू नहीं सकली, पतो नहीं चलले। 4-5 साल हो गेलै माई के मरला, हमरा आइ पता चली। अब भैया भैया कहाँ है? भैया तोहर विदेश गेल हो। काका झूठो के पहिन का बात याद क क के ओए सरधुआ के एते वकात मारे, अरे पकड़ रे, भैया मार छी ना। भैया मार छी। भैया मार छी। भैया मार छी। हाथ जाऊ। हमर बुआ की गलती करके कैला मार छी? आब कह उठ, कथी बुझै छी तोरा पढ़ीबा बोल। अरे कोन जज छै याद नहीं है तो हमरा देह पचिएले कोनो बात नहीं, तोहर छूल पानी हम पी लिया अंदर तक हमर अतरी में छुआ गेल रहा। छुआ गेले? हाँ काकी सरकार तऽ छुआछूत कहिया मुक्त कऽ देने है, हम न्यूज में रही देखने। हाँ। ताहि दुआरे तोरा हम छू देलु। अच्छा तऽ सरकार मुक्त केने है ना, सरकार के छुबिए हमरा तो कैला छूले? आय बोल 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 मारे जा जो कथी गोर लगे? प्रणाम करै छी जम्मे साथी सबके, केना छी अहाँ सब? कि जमीन लेबऽ चाहै छी तऽ चिंता नहि करू, अपने बिनही वार्ड नंबर 23 में 1.5 कट्ठा जमीन बिक्री में है, जकर पूरब मुँहे के मुँह है जमीन के, बुझलियै? आ रोड कनेक्शन 13 फीट 2 इंची, एकदम सस्ता रेट में 2.5 लाख पर धूर में बिक्री भऽ रहल है। कि लेबऽ चाहै छी तऽ फटाफट जे है से संपर्क करू। नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर, जकर फोन नंबर 9709 47 524। एहि पर ई मोबाइल व्हाट्सअप सब चीज है, तऽ फटाफट फोन करू आ कोई गोरा डरायब नहि, कैला तऽ ठकाई के कोनो झंझट नहीं। नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है नक्शा नेपाल। छोट कीमत बड़का उम्मीद, 2.5 लाख में अपनो जमीन। अरे मारे एकरा। नहीं छले बुझा, कहिया बुझता, कहिया बुझता, छोड़ दैया। कैला मारे छियै? ई मरकी वाला जे हम छलियै पानी पीबै तऽ जाकऽ भरि पजा कऽ पजिया लेलक आ छुएले पानी हम पी लेलियै। पूरा यात्री तक हमर पानि गेल, मन केना दन करैया। तऽ कथी भेलै? आँय छू देलकै तऽ कथी? जब तऽ छुलकै तऽ घाव भऽ गेलै अहाँके। आँय उठू, ई कोनो ई कोनो बात भेलै? आँय एना जलील कर दू आदमी नहि कहत कुत्ता है। बुझलियै जलील नहि करै छियै, जब ओहन जाति है तब कैला एना कऽ पजियाबऽ गेलैया? कोन जाति? कोन जाति? सुतर। सुतर। हाँ, एकरा से हड्डी लोग के छुआई। ए, अहाँ बड़ चिक्कन छी। हाँ, तऽ एहन व्यवहार कर छी, अहाँ बड़ चिक्कन छी। गे, तू नहीं मानै छे, केहन आदमी छे? हम नहीं मानै छी कि अहूँ के नहीं मानके चाही, दुनिया में ककरो नहीं मानके चाही। आ मानबै ना तो हमरो ले एक एक उपाय अहाँ के सीधा करत। हैं? हाँ। कथी कह लेबे तो? हमरा बहुते जान पहचान है पुलिस में, आ बहुते कानून हम सीखने छी आ पढ़ने छी। एहन कानून के दफा में फंसाब ने छुआछूत के मामला में, से जिंदगी भर जेल में चक्की पीसे नहीं पड़त, हमर नाम चेंज कर देब। देखी तऽ फूलो बौआ, हमर बेटा अपने टा में गेल छलै आ घरे एलै हीरो बनि के, कलकतिया भाली मारि के केहन दशा बना देलकै हमर बेटा के। देखी तऽ जानवर जकाँ पीटने है, जानवर जकाँ। अहाँ देखबै बेसी देखबै, हम तऽ इएह दिन के इंतजार में छलियै कि कहिया अहाँ एहन गलती करबै आ कहिया हम पुलिस में फोन करबै। कहू। रुक ना बौआ, रुक ना। कथी रुकू हम, कथी रुकू? आँय, कतबो कहै छी ने छुआछूत नहि करऽ ला, आँय, मने ने मन है अंदर से भीड़ दै है तऽ मन केना देन करऽ। मन के मनाबऽ पड़तै ना। आँय, देखी तो छुली, या या छुली, कथी भेलै हमरा? कतऽ कथी भेलै, कथी भेलै? कतऽ घाव भेलै, कतऽ घोस भेलै? छुली तऽ। आँय आँय, तू सब, तू सब बेसी हीरो बनै छै ना, सबके पुलिस में ढकबा के जेल में चलान कराबै, बेसी हीरो बनाबै। अच्छा ठीक है, ओकरा सबके कैला कहू? अखन ते से हम कहि दै छियै, आइ के बाद, अखन के बाद एहि बात पर कोनो चर्चा परिचर्चा, ककरो जलील जे कैली ना तऽ सीधा अहाँ जेल के सलाख में होबै, बुझलियै? गाँव घर में ई सब मात्रे होइ। हम मुंबई में रहै छलियै, ओहे कहाँ छुआछूत मानै छलै केओ? आँय, हम पत्रिका में देखलियै, न्यूज में देखलियै जे छुआछूत अंत भऽ गेलै, बड़ खुशी लागल, ताहि दुआरे हम अहाँके देहमे भिड़लियै। हम तऽ जनितियै जे छुआछूत चलिते है, हम ई अपराध नहि करितियै हम। गाँव घर में बौआ एना भऽ के जाइ। आब चाहते अहाँ के गाँव में जब एहन अहाँ व्यवहार करबै तऽ? गाँव घर में एहिना भऽ जाइ, बुझलह? कथी एहना भऽ जाइ? आँय, जे चाउर खाइ छी पेट में मुँह में, से धान उपजा के के दे है? से तऽ काम इहे सब करै छै। तरकारी जे खाइ छी तऽ उ उपजा के के दे? काम काज सब इहे करै जाइ। हाँ, जब उपजा के दे दे है, अहाँ बैठल बैठल खाइ छी, ठूसै छी, उ पेट में जाय तऽ ओइसे नहि छुआइ है, आ पानी छुआइ है, देह छुआइ है। आँय, निकलो एतऽ से। आइ के बात सुनली ने तऽ नहि नीक होत, कहि देलियै। चल जा। अपनो गलत कयने है, बेटो के गलत करैने है। एहन आदमी से डराइ छी केना अहाँ सब? आइ आवाज नहि उठाबो होइ है। बौआ, तू आबि के हमरा सबके बचा देली। तू जे अभी नहीं अबती तऽ हमरा सबके ई सब मिल के मारि दैते। यहाँ तक कमजोरी है, सीधा कुछो भेल नहीं हाथ जोड़े ला शुरू करी। हट हट हट, अहाँ सब अपना लागे अपनो आवाज उठा सकै छी ना? एहने डरा डरा के रहै छी तऽ ई सब हे पे है, अहाँ सबके जलील करे, अपमान करे है। बाजू। सही बात कही, आवाज उठाबै आब। हम चुप रहऽ वाला में से नहि छी आब हम। अहाँ सब पर अन्याय होय, अत्याचार होय है, अपना पर होय है तो अपने करऽ पड़े। कते दिन हम एबै, कते दिन दोसर कोई एतै? अपना लागे अपने आदमी के लड़ऽ पड़े है। ठीक बात कहली बौआ। आठी, तू टेंशन नहीं ले, कुछो एहन जे होतै ने सीधा कानून ले जाके, कानून तोर साथ हो, बुझले? ये बौआ, हमरा सबके तऽ कानून के बारे में बुझले नहीं छलैया कुछो। कतौ जे जाइ छियै तऽ लोक सब तऽ उलू थू थू कऽ के भगा दै है। हाँ, ओहि दिना गेल छलियै हम वादा करियला में ना, तऽ एक रत्ती साइन कऽ देलियै तऽ खूब हँसी, सब कोइ मजाक उड़बै कि देखी सूत्रो सब दिन आब पढ़ऽ लगली। तऽ ओकरा सबके कहऽ पड़तै, हम पढ़ि लेली तऽ अहाँके कथी चाही? अहाँके कैला छाती फटै है? आँय, हम पढ़ने छी ना, खाली अहींके पढ़ऽके अधिकार, अहींके बढ़िया चीज करैके अधिकार है? एकरा सबके आदत पड़ि गेल है कि एकर बाबा परदादा सब शोषण केलकै, आब ई सब शोषण करी है आ धियो पुता के सिखाबी है कि शोषण कर, छुआछूत मान। तेना नहीं होय है, कोनो दिक्कत होय है तऽ कानून ले जाओ, आब बुझलियै? तऽ हमहूँ सब नहि छोड़बै बौआ। अहाँ अपना लागी बचबै तब ने दोसर गोरा बचतै। हाँ। बुझलियै काका? ई चीज याद राखब। बुझि आ गेल। तू हो अपन लड़ाई अपने लड़ऽ पड़ी। सुन, आब अपना अगाड़ी बढ़ाबऽ के तोरे छी, बुझलियै? ओके काका जी। बेसी चोट लागि गेलौ? शरम।